अष्टमी जाहि दिन पड़तैक ओहि दिन व्रती जाहिठाम स्नान करथि, पोखरिमे या नदीमे या किंवा इनार पर, ओकर प्राङ्गणमे पूब मुँहे ठाढ़ भऽ तामक अर्घामे अर्घ लऽ कऽ सूर्य भगवानके अर्घ दैथ, जकर मंत्र अछि एक हो अर्घ श्री सूर्य नारायणाय नमः। ई अर्घ दऽ कऽ तेकुसा तिल जल लऽ एहि मंत्रसँ संकल्प करथि। नमः अद्य आरभ्य षोडश वर्षाणि यावत् प्रतिवर्षिया आश्विन कृष्णाष्टम्यां प्रदोषै जीमूतवाहनस्य व्रत पूजा संकल्प अहं करिष्यामि। ई संकल्प कऽ भरि दिन व्रत कऽ सायंकाल गायक गोबरसँ आङ्गनके नीपि शुद्ध कऽ एकटा खादि खूनि पोखरिक निर्माण कऽ ओकरा मोहार पर एकटा पाकड़िक डाढ़ि आनि कऽ गाड़ि देत। डाढ़िक ऊपर गोबर माटिसँ एकटा चिल्हक निर्माण कऽ राखि देत आ नीचाँमे एकटा गिदरनीक निर्माण कऽ राखथि। ओकरा नजदीकमे एकटा जलपूर्ण कलश राखथि। कलशमे कुशक जीमूतवाहनक मूर्ति निर्माण कऽ कऽ राखथि। तखन सामयिक फलमूल इत्यादि नैवेद्यक व्यवस्था रहक चाही। नैवेद्यक केराउक औंकरी आ खीरा रहब आवश्यक अछि। पूजा लग 7 गो डालीमे 60 टा तारक फल नव कपड़ासँ बान्हल राखल रहत। उपरोक्त सब सामग्रीक ओरियान कऽ व्रती पूजा करथि। पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ। पाबनि एलै जितिया करब अनुष्ठान सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ। व्रत सँ भेट पुत्र के सदा अभय दान यौ, जीवन दायिनी छथि जितवाहन भगवान यौ, जीवन दायिनी छथि जितवाहन भगवान यौ। रक्षा ओ करथिन सब संकट तूफान सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ। पाबनि एलै जितिया करब अनुष्ठान सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ, पूजब जितवाहन भगवान केर नाम सँ, पूजब जितवाहन